हो बा हो भाई, हमरा एते कस के टॉयलेट लगल है, चौरी दिसन त पूरा आदमी आदमी है, कत्तो जाऊ नहीं जाऊ भेटबो नहीं करे ठाव। बुझाइया पक्के चाहिए टॉयलेट पर जाइ छै, हम बैठ के नुका के देखबै। हाँ, यही हाथ तो है, यही हाथ घुस जाइ छी। अभी आदमी है कि नहीं है? आदमी तो कदमियो नहीं है, यहाँ जब बैठ रही छी। आदमी आर के काम धंधा भेटे नहीं है, जम्मे छौरा और गांजा पिएला, बीड़ी पिएला, सिगरेट पिएला, चौरी दिसन चलि अबे। एहनो कहीं बात भेल धो दिमाग खराब भ जाए टॉयलेट लगल बेर में। एकदम पेटो दुखाई है, केना के कथी करे कुछो नहीं फुराए। अब बजर खसुआ कथी देखे छली तू? हम नहीं किछु देखे छली। बजर खसुआ कहीं के लाज शरम बचल हो के? हम नहीं कुछो देखली। लाज शरम हो कि ना कनको? हम नहीं देखली कुछो की। जो के बेटी पुतोह हो गेल त तू जाइ छी देखैला? नहीं देखली की। नहीं देखली बजर खसुआ? आ त बैस के कथी करै छली? हम तो बैसल छलियै। बैसल छलियै? आदमी ओ त हो गेल, तू ओ त बैसल छियै। हाँ। सिखबै छी हमरा? हम नहीं देख छली की अहाँ के। लाज शरम हो कि नहि कनको? पचा लेने छियै। तब हमर साउस कहै छलै कि अन्नी का छौरा और बहुत लुच्चा लफंगा है, हैया त देखाई त देलै। ए हम न देखै छली की अहाँ के। न देखै छली, हमरा अहाँ सिखबै छियै? हाँ? हम नहीं देखै छली कि अहाँ के, सिर्फ देखली अहाँ के बैठल की। देखू एना जे चाल छिछा रखबै अहाँ, हम गांव समाज में आदमी बोला के अभी हम पंचायती करायब, बुझलियै कि ने? नहीं नहीं पंचायती ना कराय पड़त, हम तनके देखली की अहाँ के। ए लाज शरम होइया कि ने तनके देखली? कथी देखलियै तनके? पछाड़ी से देखली कि खाली तनका देखली? पछाड़ी से देखली तब बैसते छियै, लाज नहीं लगैया कनको? देख लेली त आब लाज कथी के लगतै? देख लेली त लाज कथी के लगतै? लाज पचल आदमी कहीं के लाज शरम हेबे नहीं। चलू हम अभी पंचायती बैठबै छी, चलू जल्दी। पंचायती कथला बैठे, बात बुझू ना अहाँ कनी। कथी बुझबै हम? बात अहाँ के बुझे के चाही ना। औरंगे जे आदमी के बेटी पुतोह के तकै छी से। हो हो बहुते भे गेलै, छोड़ू ई बात सब। आइ दिन से हम अहाँ के देखबै और में त नहीं निकाल तते बात सोच लू। होते होते नहीं देखबै दिन से। जाओ जल्दी भागो त से। ले, जाइ लाज छी। पिच्चा कहीं के लाज पचा के राखि लेने। हो गेली नहीं बोलू, जाइ नहीं छी। बोलू। देखै छियै कि ने अहाँ सब केना कथी होइ है? तऽ इएह दुआरे हम कहै छी अहाँ आरके सुझाव दै छी कि टॉयलेट बनाउ और बेटी पुतोहके इज्जत बचाउ, अपनो बचाउ। नमस्ते, हम एलिसा बस्नेत। अहाँ आरके ई वीडियो केहन लागल? उम्मीद करै छी कि नीके लागल। यदि नीक लागल हैत तऽ लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब कऽ दिअ और साथेमे ओ घंटी बटन सेहो दबा दिअ ताकि हमरा आरके कॉमेडी वीडियो और अहाँ लग सबसे पहिला पहुँच जाए। धन्यवाद।